युवक मझिरे ठिया होईची युवकर उपरे पानी जाउची। ए दृश्य को टिके देखि नियंतु। ए दृश्य देखिले सतरे रूम टांकुरी जाउची। एकुटिया युवक जनक झरणा मझिरे ठिया होईची आ युवकर उपर देई एमिति पानी माड़ी माड़ी जाउची। पाखरे लोक ठिया होइचंती। बंचाओ बंचाओ कही युवक चित्कार करुची किंतु युवक को केही भी बंचाई पारु नाहंती। और दर्शक बंधु आखि आगरे ए कैमरा सामने जहाँ सबू घटी जाउची ताहा आपण मध्य देखिले आपण को छाती थरी जिवो। घू घू गर्जन करी पानी जाउची आ से पानी मझिरे टिके देखंतु केमिति से युवक जनक चित्कार करुची, मते बंचाओ मु मरी जीवी मते के उद्धार कर कही युवक कांदिबार लागिची किंतु केही भी युवक को बंचाई पारु नाहंती। समस्ते से ठिठिया होइचंती, केही भी युवकर पाखकु जाई पारु नाहंती। जाफल एमिति युवक ठिया होइथिला हठात पानी माड़ी आसला परे पानी सहित युवक भासी चलीगला। हाँ आज्ञा ए दृश्य हेउची डुडुमा जलप्रपातर दृश्य जेउठी ब्रह्मपुर दुई जन युवक निज यूट्यूब चैनल वीडियो करिया पई डुडुमा जलप्रपात को जाइथिले। सेइठु जणे युवक कैमरा धरुथुला आउ जणे युवक पानी मझी को जाइथिला किंतु युवक जनक पानी मझी को गला बेले पानी कम आसुथुला, एते भी भय लागु नथुला। किंतु जेते बेले युवक जनक मझिरे ठिया होई फोटो आ वीडियो उठाउथुला हठात सेतिकी बेले पानी घू घू गर्जन करी युवक आड़ को माड़ी आसीथिला किंतु सेठी युवक आउ कूल को फेरी पारि नथिला। सेठी झरणा मझिरे ठिया होइतिला युवकर उपर देई पानी माड़ीबार लागिथिला। जाफल मात्र गोटे मिनिट रे युवक सेठी ठिया होइतबा सहित से पानी रे हठात भासी जाइथिला। समस्त चित्कार करथिले, युवक को बंचाओ बंचाओ कही रडी छाड़ीथिले किंतु केही भी युवक को बंचाई पारि नथिले। जाफल मात्र केईटा सेकेंड रे युवक सहित सेठी जहाँ किछि घटी जाइथिला सबु किछि ए कैमरा रे कैद हो जाइथिला। दर्शक बंधु ब्रह्मपुर युवक जनक निज यूट्यूब चैनल रे वीडियो पकाया पई जेमिति आज कांड घटाई देथिला तार वीडियो वर्तमान सोशल मीडिया जेमिति भाइराल होउची। आ केमिति निज यूट्यूब चैनल रो व्यू बढ़िया पई निज यूट्यूब चैनल रो टीआरपी बढ़िया पई और राताराती भाइराल हेबा पई युवक जनक निज जीवन सहित खेल खेलिथिला। शेषरे तारी सहित एमिति घटिगला। तेबे युवक जनक डुडुमा जलप्रपात रे भासी जाइथिबा बेले ए पर्यंत निखोज थिबा जଣା पड़िछि। घटनास्थल रे युवक को खोजाखोजी चलथिले मध्य युवकर कौनसी पत्ता मिल नथिबा नै जଣା पड़िछि। जाफल दर्शक बंधु एमिति गोटे भयानक वीडियो सारा ओडिसा रे जेमिति भाइराल होउछि। मालकानगिरी बादल विश्वाल रिपोर्ट एवं ओडिया।